बहुदान गे बेटी, बेटी गे ओ हे कटोरा दे बहुदान गे बेटी। ससुर तोहार भीखा मांगा गे बेटी, भैंसुर तोहार भीखा मांगा गे बेटी। बेटी के गामा छा बिछा का तिलक मांगोगे बेटी, बेटी के गामा छा बिछा का तिलक मांगोगे बेटी। पापा तोहार जिम्मेदार गे बेटी, पापा तोहार जिम्मेदार गे बेटी। बेटी के फूल लगा कहलियो तू हमार सम्हार ना बौआ बराती सबके। हाँ बाबू सम्हारने छियै हो। ठंडा सब चलल। हाँ हाँ सब चलन छियै। अच्छा अच्छा, तू हमार देख लाग बराती सबके, हम एमहर देख ले छियै। जयमाला के तैयारी हो रहल है ना? हाँ जयमाले के तैयारी करवाबै छी। अच्छा ठीक है, जल्दी करवाबऽ। बेटी, बेटी के मारसल लगा का दिलौ तिलक गे बेटी, बेटी के मारसल कनिया, लगा की गीत में लागल छी अहाँ सब? आहे माहे कहलियै पहिले अहाँ। की भेलन जे? ओ तऽ लड़का जयमाला पर बैसल छै, ओ तऽ जाके जयमाला करबेबै से नहि। आँय, बुझियौ ये बा, बुझबो नहि केलियै कि बराती बुझा। बराती। अरे यार, हाँ बराती तऽ स्कूले तब नहि ने रोकि देलियै। जनतियै केहन बराती छै, पटाखो आर नहि फोड़ल केहन जे हमसब बुझबै। अरे तऽ एतऽ फटक्का फोड़तै तब ने बुझतियै। तिलक ललकन हन एते आ फटाका बाजल लोक नहि देखियौ। एलन हन। बात ई है कि स्कूले ने बराती सब रुकि गेलै। आओ, चलू तऽ। बुझलहुँ? हाँ। ओतऽ व्यवस्था केने छियै ने। तऽ आ जाथिन। आओर बराती एतऽ अहाँ सब जल्दी जयमाला के तैयारी करू, हम देखै छियै एम्हर। अहाँ सब करू। बाप रे बाप, की करू, तंग तबाह भऽ जाइ छी अकेले। मारा बाई देखा कहो, टेबुल कुर्सी सबके सबके उल्टेने छै। आँय, समझ कहाँ के चीर देंगे, फाड़ देंगे, गर्दा उड़ा गर्दा उड़ा। बाप रे बाप, बुझहाक शादी है। बुझहाक दुल्हा भऽ के है देखा दारू पी रहा कोई नहीं बोलेगा। अरे मेरे सारू का बेटा का शादी है, खुल के पिए। हे भगवान, हमरा बेटी के तऽ कपारे जरि गेल, कपारे जरि गेल। ई पिया करा खिया करा के साथे यही बियाह भऽ रहल छै। मेरा आई सारू सब के टाका की बेटा रहले तनी समझिया हाय समझी दमान दमान। है कौन है साला? हट यहाँ से, अरे हट। देखा देखा कौन है? यौ यौ, अहाँ के हम ससुर छी, अहाँ उठू उठू। आ यहाँ के बियाह है हमरा बेटी के। कहीं नहीं जरे। जाएंगे, आ कहीं तब नहीं। यहाँ आया तऽ दारू पी रहल छी, नीक कायदा करै छियै? आई सबटा चस्के नहीं यहाँ के बाप बोल नहीं सकता। हट हट, कथी बोल नहीं सकता है? फाड़ देंगे। क्या पढ़ ओए जेने बाप पियकरा तेने बेटा पियकरा। आँय, सब पियकरे खानदान के छौ, पियकरे खानदान के छौ। बाप रे बाप। बाल सुनो न, छुपा के पियो, शादी में खुल के पियो, खूब जियो। बाप रे बाप, हे भगवान, की सोचने चलो अपना बेटी के के बढ़िया लड़का से बियाह है त से बाप रे बाप, हो भगवान हो। अरे पानी में मिल तो लगे पानी आई, जैसा, जमा। जिसमें उठला। मिल जयमाला है तो जया। लगे जवानी उठ, उठ वहाँ। जैसा, जवानी जैसा। अहाँ के जयमाला है, होश में रहू ना। खाने देखते जे का पीबै तऽ केना बियाह छोड़ भाई, की भेलै हो? या देखी देखी देखी, एतऽ ड्रामा कर रहल है। दारू पी रहल है ई सब हो। ई दारू सब पी पी के टेबुल कुर्सी के सबके देखी। आई हो, ई दारू शराब पी रहल है, प्रशासन पुलिस है तऽ की करते एकरा के? बाप रे अरे बाप, मारे सबके पीटते देख ना। लेंगे, प्रशासन को, प्रशासन को, प्रशासन नहीं बोल सकता है। यो सरकार यो, बिहार में दारू बंदी है आ से अहाँ सब सब खुला दारू पी रहल छियै। मार के हमरा सीधा फाड़ देंगे। मार के रख दे। आइयो हमरा बेटी के ये बियाह है आ तब अहाँ बेटा वाला भाव के हाय, बेटा वाला। जयमाला का वक्त है देखो आ गया, प्यार भरा खुशियों का मौसम छा गया। हाँ आ गई, हाँ आ गई मेरी बहना बन के दुल्हन। जयमाला का अरे, कौन से वक्त है कौन से देखो आ गया। समझ उठो, बैठो, बैठो ओहि पर। बैसू बाबूजी ये पूरा तो टेबुल कुर्सी का उल्टा दे है केहन की सुतल आयल है बरियातिया सब आयल है बदर खसा अहाँ सब शांत रहू हम समझाबै छियै सब गोटा के यो बियाह पाहुन करे के दारू के ठिका खोले ले त पाहुन बाबू अरे ओकरा सबके ए, पैसा तोरा। कौन है तेरी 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 के बात आ गया से रे सारे हमर बाप के मर कौन हो रहा बाप के मर रे। कौन हो रहा ए की बुझै छी तू? कौन है लेडीज है के के है ई? भैया मार आदमी हो गया मार मौसा कौन मार रहे मौसा कौन है मार देंगे मार देंगे मार देंगे कोई ना बोलेगा चल चल मार मारे दे बियाह करे लिहन कि दारू पिए ला ताई लिहन दारू खाना पिए मार के रे पहिले गदैया गदैया ये मार शादी होते कि डराना चला बाबू बाबू हम छियै बाबू हम छियै एकरा मार एकरा खानदान सब में जाकर रिश्ता जोड़ ऐसा दारू का ठिका खोल दल का ये बरियाती उरियाती ना शादी बुलाई होते कि दारू के ठिका फुटा चल बदर रहे खसुआ चमक चलो चमक चलो तीर चलो अजर चलो बांस उठा धीरे चल धीरे चल तोर जूता के माला तोरा आर के पहनबो मार साला हम नहीं करब बेटी के बियाह जय माला करबे अहाँ सब जाइ जाउ जाइ जाउ अहाँ सब नासा तोड़ देबो तोरा जाउ अहाँ सब जाउ निकल गदैया गदैया मार साला मारे दे बाप रे बा हम बेटी के नहीं बियाह करब एहन बियाह करा छियै एकरा से हैं बाप रे बाप अगुआ भ के जे गेल छल हा त नहि देखला था कि केहन है लहंगा खंडान के रे बौआ रे इंसान के चीर के हम देखे ला गेलियै जे केहन है नहीं है हम तो ओकरा चीर के देखे ला नहीं हां त जै समय में रिश्ता लऽ के गेलियै ते जे छै शादी सब चीज कऽ लेलखिन हैं आ एते दारू सब के पानि में छिटका चलि खोलि गेलन हैं एहन खानदान सब कऽ अरे लेलखिन कतो जा है रिश्ता फरियान मिले है त लोग गांव घर से पूछे है ना अगल बगल से पूछे है ना आ से नहीं पूछने होते जे नहि पूछलखिन ते ई दिन देखे पड़ल लोग पूछे लगे एकर घर खानदान कैसन है कैसन एकर घर द्वार एकर घर के आदमी कैसन है बुझल तब लोग शादी बियाह करे है चार पाँच लाख रुपया जे आइ खर्चा भऽ जेतै रहा तऽ वापस लौट के तोरा पैसा बोल पड़ि नहि जायत। हल कि अपना पी के टाइट भऽ गेल होथिन ते चलते पियकरा के पियकरे मिलले हो नहीं कन्या एहन कोनो बात नहीं छै अरे हम तऽ बुझलियै कि केहन सुन्दर घर दुआरि छै केहन सुन्दर लड़का छै हमरा बेटी में मैच खायत हाँ। तब जाके ने हम फाइनल कोठा वाला घर ई बर थोड़बे देखने जाने लायक लग गेलियै कि एकरा खानदान छै की की छै लेकिन एगो गलती हमरो में छलै कि अगल बगल से ककरो हम भाँज पताल नहि केलहुँ ककरो से छानबीन नहि केलहुँ कि कोन खानदान के छै नहि छै ई बहुत बड़का गलती कोठा केलहुँ। वाला घर बर देख लेलकै तऽ सोचने होते बढ़िया है ओहि दुआरे नीक भेलै जब भी रिश्ता टूट गेलै बाद में ई सब पियकर छेकर के गर्दन में बांध देते दाई गर्दन में की दाई के जीवन बर्बाद भऽ जेतै तऽ जाय देथिन बढ़िया भेल जाओ कन्या जाओ चल लऽ के जाओ चलो अरे जिंदगी समांग बचते ना बेचता तो हम अपना कुटुम्ब बेटी के सब इहो छै, से कहू बड़का तऽ। धूमधाम से बियाह करबै एहनो एहनो आदमी सब कहीं भेलै हँ जाओ जाओ हे भगवान हे भगवान की सोचने छलहुँ अपना बेटी के बियाह शादी कऽ कऽ अपन फ्री भऽ जायब आ से देखक केहन लड़का वाला पकड़ा गेल पियकरा खानदान आय जब ओकर बापे पिए है तऽ ओकर बेटा कतऽसँ नहि पीते आँय खैर ई सब बात छोड़ टेंशन लैके नहीं है भगवान दुआ से कतौ ने कतौ दाई के शादी होबे करते ठीके कहला बौआ अब जे भेलै से भेलै बात के खत्म कर हाँ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै केहन केहन लोक सब होइ छै आइयो शादी विवाहमे जाइ छी तऽ एना जे पी खा के हंगामा करबै ई नीक कायदा छै यौ नीक काज छै ई बिल्कुल खराब छै आँय? आ ओहो कि लड़का भऽ के पीबै खेबै आ ड्रामा करबै। ओनामे तऽ अगर लड़कीवला ओ शुक्र मनाउ छोड़ि देलक तेँ, नहि तऽ मारिके सोझे चोटहा कऽ दैते। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर बेटीके विवाह करै छी तऽ देखे सुनीमे पूरा जाँच पड़ताल कऽ कऽ तकर बाद छानबीन कऽ कऽ तब बेटीके बियाह करब। ई नहि पियकरा खानदानमे कऽ लिअ आ नहि तऽ ड्रामा करय लगत बरातीमे आबिके। तऽ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमसब केने छलहुँ।